नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संविधान सभा विघटन के विषय में ककरो पर आरोप लगौनाइ आवश्यक नहि छै, प्रधानमंत्री भट्टराईक कहब। राष्ट्रीय समस्या समाधान करबा लेल सरकार तैयार अछि, संचार मंत्री यादवक कहब। फोरम लोकतांत्रिक से निष्कासित नेता भंडारी द्वारा नया पार्टी के घोषणा आ वर्षो रेलवे के विकास लेल बजट आबि रहला के बादो रेलवे के विकास जगथक। प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई कहलनि जे संविधान सभा विघटन के ककरो पर आरोप लगौनाइ आवश्यक नहि छैक। देश के अखन नया संविधान जारी क गणतंत्र के पूर्ण संस्थागत आ आर्थिक विकासक रणनीतिक योजना निर्माण आ कार्यान्वयन के तैयारी में एकजुट होबाक छल, मुदा दुर्भाग्यवश ई काज नहि भ सकल भट्टराई बतौलनि। त्रिवी विशेष सभा के संबोधित करैत ओ कहलनि जे एहि विषय में कोनो एक दल विशेष चाहे समूह के आरोपित करब उपयुक्त नहि छैक। पहिचान सहित के संघीयता आ संघीयता सहित के संविधानक मुद्दा में पहिल संविधान सभा असफल भ चुकल हुनकर कहब छलनि। एहि ऐतिहासिक तथ्य के आत्मसात करैत नया सिरा से एकजुट भ क समस्या के समाधान करब एखनुक प्रमुख आवश्यकता छै, प्रधानमंत्री भट्टराई बतौलनि। संचार मंत्री राजकिशोर यादव राष्ट्रीय समस्या समाधान करबा लेल सहमति के विकल्प नहि रहल बतौलनि अछि। भक्तपुर में एकटा कार्यक्रम में बजैत मंत्री यादव कहलनि जे सहमति के लेल सरकार तैयार छैक। देशक राजनीतिक अखन दू किता में विभाजित भ गेल अछि कहैत सत्ताधारी दल अग्रगमनकारी आ परिवर्तन के आत्मसात करय वाला किता अछि आ दोसर एहि के अस्वीकार करैत केवल सत्ता पर मात्र केंद्रित छैक। दल सब बीचक सहमति पर जोर दैत सत्ता बाहर के पार्टी सब सहमति के नाम पर सरकार आ सत्ता मात्र खोजि रहल यादव आरोप लगौलनि। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक से निष्कासन में पड़ल नेता शरद सिंह भंडारी आइ नया पार्टी के घोषणा कयलनि अछि। भंडारी राजधानी में पत्रकार सम्मेलन क क राष्ट्रीय मधेश समाजवादी नामक पार्टी के घोषणा कयलनि। फोरम लोकतांत्रिक से निष्कासित भेला के बाद भंडारी पक्षधर अन्य 16टा केन्द्रीय सदस्य सहितक अग्रसरता में नया पार्टी के घोषणा कयल गेल अछि। राजधानी में सम्पन्न 2 दिनक राष्ट्रीय राजनीतिक सम्मेलन के बाद भंडारी अपने अध्यक्षता में 16 सदस्यीय केन्द्रीय तदर्थ समिति पार्टीक नाम, झण्डा आ विधान सार्वजनिक कयलनि अछि। तहिना पदाधिकारी बाहेक नया केन्द्रीय समिति 61 सदस्यीय हेतैक भंडारी बतौलनि। किछुए दिन के बाद केन्द्रीय समिति के पूर्णता भेट जेतैक ओ जानकारी सेहो देलनि। नेपाल सद्भावना पार्टी आनन्दी देवीक अध्यक्ष सरिता गिरी अन्य राजनीतिक दल सभक मांग अनुसार राष्ट्रपति दोसर प्रधानमंत्री नियुक्ति क देता तैयो संविधान सम्मत नहि हेतैक दावा कयली अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम में बजैत गिरी प्रधानमंत्री के तत्काल राजीनामा द क संकटकालीन अवस्था के निकास देबा चाही गिरी बतौली। संविधान सभा नहि रहल अवस्था में ई असंवैधानिक आ काम चलाऊ सरकार मात्र छैक हुनकर कहब छलनि। असंवैधानिक सरकार द्वारा कयल गेल काज वैधानिक नहि भ सकैत अछि गिरी के तर्क छलनि। नेपालक एकमात्र रेल सेवा जनकपुर रेलवे के विकास के लेल प्रत्येक साल बजेट अबैत अछि, मुदा कोनो नया काज सब नहि होइत अछि। अहू साल बजेट अयला के बादो अखन धरि कोनो काज नहि भ सकल अछि। सुनी एहि संबंध में एकटा रिपोर्ट। आर्थिक वर्ष सम्पन्न होबा आब किछ दिन मात्र बाँकी रहलै छ। नेपाल रेलवे कार्यालय में आर्थिक वर्ष सम्पन्न होबा लगलाक बाद प्रत्येक साल किछ नयाँ काज सब होइत अछि, मुदा एहि बेर रेलवे कार्यालय में ओहन किछ काज सब होब नहि सकल अछि। कार्यालय के सहायक जीएम परमेश्वर यादव के अनुसार एखन कार्यालय के आर्थिक वर्ष 2068-69 में किछ नयाँ काज सब होइत अछि, मुदा के नयाँ काज सब त सुनी यादव के कहब। निकट भविष्यमा नै ब्रोडगेजको अब हुने भइरहेछ नि, होइन अब त मुआवजाहरूको पनि निकास भइसकेको छ। अब त्यो धमाधम त्यसो काम हुन्छ नि, जयनगरमा त सुरु नै भइसक्यो। अब नेपालमा मुआवजाको लागि रोकेको थियो, अब त्यो पनि वितरण हुने काम हुन्छ। अब यो कुरा त ब्रोडगेज निर्माण गर्ने अब होइन, साइट कार्यालयहरू छ, उहाँहरूसँग सोधे अलि राम्रो हुन्थ्यो कि उहाँहरू त अब हिजो पनि अब जानुभएको थियो, जयनगरसम्म हेरेर निरीक्षण जानुभएको थियो। नेपाल रेलवे कार्यालय में जेहे नेपाल के प्रधानमंत्री परिवर्तन होते तेहने किसिम से जीएमओ प्रत्येक वर्ष रेलवे में एकटा या दुटा परिवर्तन होते, मुदा काज सब सब एखन धेर कोनो सन्तुष्टिजनक नै केने कर्मचारी सबक कहब अछि। एम्हर नेपाल रेलवे कार्यालय के जीएम परमेश्वर यादव के अनुसार एहि वर्ष नयाँ कार्यतालिका बनाओल गेल आ जल्द स जल्द जनकपुर जयनगर के स्वरूप परिवर्तन हैत। मुदा किन परिवर्तन 2067-68 के बाद अपनो सबके याद हैत कि रेल के बोगी 2 महीना में 75 बेर गिरल छल। एहन अवस्था में की परिवर्तन हैत कि यादव के ई बातो एकटा झूठ छै। जी साहब आउँदै हुनुहुन्छ, उहाँसँग सोधेर यसको बारेमा म जवाब अब होइन, अब यसको कसरी के चलाउनु गर्नुहुन्छ के उहाँहरूको छ हैन, त्यो अनुसार म सोधेर मात्रै भन्छु। यादव के अनुसार काल मात्र काठमाडौँ सँ रेल के निरीक्षण कर वरिष्ठ व्यक्ति सब आयल छल। वरिष्ठ व्यक्ति सब रेलवे कार्यालय में एलाक बादो कोनो किसिमक पेक काज सब नै केने आ पुछला में हमरा से ई बात नै पूछो मंत्रालय के व्यक्ति सब संचारकर्मी सबके बतबैत अछि। आप अपने सब अनुमान लगाओ कि रेलवे के विकास हैत कि आरोप बर्बाद। जानकी एफएम के लेल मनिका खतिवड़ा, जनकपुर धाम। नेकपा एमालेक पोलिट ब्यूरो सदस्य रघुजी पंत कहलनि जे दल सब बीच राजनीतिक सहमति भेल तखन मात्र राष्ट्रिय सहमतिक सरकार गठन भ सकैत अछि। संसद नहि रहल अवस्था में काम चलाऊ सरकार के हटा क नयाँ सरकार गठन करबा में संवैधानिक जटिलता रहल कहैतो राजनीतिक सहमति अंतिम विकल्प के बिन्दु रहल धारणा रखलनि। जननेता मदन भण्डारी के 61ठम जन्मदिन के अवसर में आई प्रेस चौतारी नेपाल काभ्रे शाखा बनेपा में आयोजन कयने वर्तमान राजनीतिक अवस्था आ जनताक बहुदलीय जनवाद के सान्दर्भिकता विषयक अन्तर्क्रिया में बजैत पंत ई बात बतौलनि अछि। एकीकृत माओवादीक अध्यक्ष प्रचण्ड द्वारा देखाओल गेल बाट में चलल गेल त नेपाली कम्युनिष्ट के आन्दोलन असफल हेतैक कहैत पंत जब जब जनताक आधारभूत आवश्यकता पूरा करक उपयुक्त मार्गदर्शक सिद्धांत रहल दावा कयलनि अछि। सर्वोच्च अदालत के फैसला अनुसार संविधान सभा से बनल जारी होबेक उल्लेख करैत पंत प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई नेतृत्व के सरकार के राष्ट्रपति के हटाकर तत्काल सहमतीय सरकार मार्फत नयाँ संविधान सभा के निर्वाचन में जेबाक तर्क कयलनि। नेपाली कांग्रेस निकट विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघ आ एमालेक विद्यार्थी संगठन अनेरा सेवयू के विद्यार्थी सब प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के कारी झण्डा देखौलक अछि। त्रिभुवन विश्वविद्यालय के 53 वार्षिक उत्सव कार्यक्रम में भाग लेबा लेल आइ भिनसर कीर्तिपुर पहुंचल प्रधानमंत्री भट्टराई के नेवी संघ आ अनेरा सेवयू के कार्यकर्ता कारी झण्डा देखौने छल। खेतीपाती के समय में रासायनिक मल के अभाव आ पेट्रोलियम पदार्थक मूल्य वृद्धि के विरोध करैत प्रधानमंत्री के कारी झण्डा देखाओल गेल नेवी संघक केन्द्रीय सदस्य अनिल खनाल जानकारी देलनि। कारी झण्डा देखौनिहार नेवी संघ के केन्द्रीय सदस्य अनिल खनाल सहित 5 गोटे के पुलिस नियंत्रण में सेहो लेने छल। स्विस राजदूत थोमस गास अखन राजनीतिक भेटवार्ता में व्यस्त छथि। ओ आइ नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला, नेकपा एमालेक अध्यक्ष झलनाथ खनाल संग अलग अलग भेटघाट कयलनि अछि। कोइराला संगक भेटवार्ता में नेपालक पछिला राजनीतिक अवस्था के विषय में विचार विमर्श भेल हुनकर निजी सचिवालय जनौलक अछि। ओहि क्रम में सभापति कोइराला सहमतिक आधार में आगू बढ़बा लेल प्रतिबद्ध रहल आ ओहि के लेल प्रयास शुरू कयने बतौलनि अछि। राजदूत थॉम्स नेपालक राजनीतिक अवस्था के विषय में चिंता एवं जिज्ञासा व्यक्त कयने छलखिन। ओ नेपालक दल सब राजनीतिक ध्रुवीकरण के रोकि कऽ सहमतिक आधार में आगू बढ़ि सकौ जे अपने आ अपना देशक चाहना रहल बतौने कोइरालाक निजी सचिवालय जनौलक अछि। जवाब में कोइराला कांग्रेस ध्रुवीकरणक पक्ष में नहि रहल बतबैत लोकतंत्र के संस्थागत करक तथा देश के निकास देबा के लेल दल सब संग संवाद प्रक्रिया शुरू करबा में सक्रिय रहल जानकारी देने छलखिन। हजार रूपया के लाख बना देव कहैत एगो ठग रौतहट जिला के ग्रामीण भेग के दर्जनों स्थानीय बासिन्दा के लाखों रूपया ठगी ठगि फरार भ गेल अछि। परसा जिला के बिरुवा गुठी रहनियार सुरेश गिरी जोगी के भेष में आयल रौतहट के बगही, कठरिया, प्रेमपुर, गोनाही सहित गाविस के बासिन्दा के लाखों रकम लूटि कऽ भागि गेल स्थानीयवासी सब जनौलक अछि। पछिला एक महीना से शिवनगर कठरिया सड़क खंड के जलैया चौक में रहल एक मठ में जोगी के भेष में रहैत आयल गिरी 1000 के 1-1 लाख बना देव कहैत स्थानीय व्यक्ति सब संग रकम वसूल कऽ फरार भऽ गेल छैक। जोगी के भेष में रहल गिरी अन्य स्थानीय बासिन्दा संग सेहो लाखों रकम वसूलने ई शिकायत इलाका प्रहरी कार्यालय कठरिया में पड़ल पुलिस जनौलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुर के तापक्रम 35 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संविधान सभा विघटन के ककरो पर आरोप लगौनाइ आवश्यक नहि छै, प्रधानमंत्री भट्टराई कहब। राष्ट्रीय समस्या समाधान करबा लेल सरकार तैयार अछि, संचार मंत्री यादवक कहब। फोरम लोकतांत्रिक से निष्कासित नेता भंडारी द्वारा आइ नया पार्टी के घोषणा आ वर्षो से रेलवे के विकास के लेल बजट आबि रहला के बादो रेलवे के विकास जगथक। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। समाचार ल उपस्थित हब। नमस्कार।